हमारे बगल में राखी झा हैं, जो नेपाल की रहने वाली है और इनकी शादी जो है 2015 में मधुबनी जिला के हरलाखी थाना अंतर्गत बिसौल गांव में रंजीत कुमार झा से हुआ था। इनको 2 बच्चे हैं और उसके बाद भी इनके पति जो है दिल्ली जीबी रोड ले जाते हैं, जो रेड लाइट एरिया कहलाता है। आप समझ रहे होंगे ना कि GB road red light area किस लिए बदनाम होती है। उस जगह पर इनके पति छोड़ करके चले जाते हैं। दोसर आदमी सब सब कोनो पल्लू घिचा, कोनो कहे जबरदस्ती गाड़ी में बैसल लेल, कोनो हाथ घिचा से ना ना हमरा गाड़ी में बैसू, कोनो बात नहीं, नीक से खाना पीना सब किछु देब, कोनो बात रहू हमरा ओहिठाम चलू। यहाँ संगे उत्पीड़न ओतुका लोक सब करऽ लागल। हाँ, ओतऽ चिचिया कानऽ लगलियै। तखन बाद हम कहलियै कि से हमरा रेलवे स्टेशन पास जाके एक आदमी रहै से, मतलब ऑटो वाला, से कहलकै कि अरे से अहाँ चलि जाउ जल्दी से रेलवे स्टेशन पास, डरसँ कनैत रहियै आ बजियै। तऽ कहलकै ई गलत जगह है, बहुत गंदा एरिया छै, अहाँ चलि जाउ। हम कहलियै कोन ई गाँव छै से सब हमरा की पता, ई दिल्ली छी से। तकर बाद ओ कहलकै अरे ई तऽ जीबी रोड छै, अहाँ चलि जाउ जल्दीसँ। रास्ता देखा देलकै रेलवे स्टेशनके, ओतऽसँ जेना तेना हम रेलवे भागल, फिर ओतऽसँ भागि गेलहुँ। हाँ, ओतऽसँ जेना तेना हम भागिते दौड़ते रेलवे स्टेशन। अच्छा, ई जीबी रोड जे छै से दिल्ली के जीबी रोड छै? हाँ, ओतऽ उएह कहलक। हाँ। अच्छा, डिवोर्स क्यों मांग रहे हैं? अगर ऐसे जगह पे पति जब छोड़ दिया अपने पत्नी को, तो अब न क्या कोई ऐसा होगा जो अपने पति को ऐसे जगह पे छोड़ सकता है अपने पत्नी को? कहाँ? कहाँ? जीबी रोड में। वहाँ इस, जो ऐसा इसका वो, जो उसका इज्जत आबरू नहीं बचा पाया, उसका इज्जत आबरू को बाजारू बनाने के लिए चाहा, उसको जान मारने के लिए, अब क्या कहते हैं फिर उसी जगह। अब सवाल उठता है कि दो-दो इनके बच्चे हैं, इनके पास में इनके बच्चे हैं नहीं, जो दोनों बच्चे हैं वो रंजीत कुमार झा के पास में हैं। अब ये न्याय के लिए किस प्रकार से कहाँ कहाँ पहुंची है, क्या मांगे हैं, क्यों इनके साथ में इस प्रकार से की जा रही है, तमाम जो तहे हैं उसको खोलने का प्रयास करते हैं। की नाम है? राखी देवी। ये बताओ जे अपने के शादी कहिया भेलै है? 2015 में। 2015 में जैसे किनका संगे भेलै है? रंजीत झा से। वो कतऽ के रहऽ वाला छथिन? बिसौल के। अहाँ के घर कतऽ है? दुहबी। दुहबी। अच्छा, दुहबी जैसे से नेपाल में छै की? हाँ, दुहबी नेपाल। अच्छा, ई बताओ कि हुनकर शादी ऐसे पहिनियो भेल छलै है? हाँ, ई हमरा नहि बुझल रहए कि एकरा पहिले रंजीत झा के पहिले शादी भऽ गेल छै। हमरा परिवार के ककरो नहि रहै बुझल, धोखा से शादी हमरा साथ केलक। हिनकर पिताजी छनि, हिनका से शादी के बारे में कुछ चर्चा कऽ ली। कि अहाँ के पता नहीं छलै जे रंजीत कुमार झा के जैसे पहिने शादी भेल छै? नहीं पता छलै। अहाँके अगुआ सब नहीं कहने छलथि? नहीं, ई नहीं बुझि सकलखिन ओ सब, हुनको सबके आँखि में छाउर झोंकल गेलनि। अहाँ के लगे कि जे चोरी छुप के शादी भेलै? चोरी छुप के नहीं भेलै, एकदम अरेंजमेंट के संग भेलै शादी। हमर जेठ का जमाय केलखिन विवाह अपना ओहिठाम लऽ जाकऽ, जे एक्सपायर कऽ चुकल छथि आइसँ 1.75 वर्ष पहिने। ओ रहिते तऽ हमरा एहन दिन नहि देखऽ पड़ितै। अच्छा, ई बताउ जे शादी केला के बाद जहन एतऽ पहुँचलियै तऽ कहिया पता चलल जे हिनकर दोसर शादी, पहिनैयो शादी भऽ गेल छै? हमरा एकटा बौआ भऽ गेल, तकर बाद जेठका ईशान झा, तकर बाद पता चलल। अगल बगल के केओ नहि कहली जे हिनकर शादी भऽ गेलै ने? से घर में रखै छलै, हरदम बंद कऽ कऽ घरे में रखले, तऽ बाहर तऽ निकले नहि छलियै। पहिलुका जे शादी छलैया ओ शादी डिवोर्स भऽ चुकल छलैया नहि भेल छलैया? नहि भेल छलै, केस धरि चलै छलैया। केस तें चलै छलैया। सुनलियै, हाँ, दोसर के मुँहसँ। जे रे रंजीत से नहि जे जेबै पहिलकी घरवाली के तारीख पर, तऽ नहि जे तारीख करबी तऽ जेल भेज जाय पड़तौ तोरा, से तारीख पर जाही, से सब अपन बात करे। तहन हम सुनलियै, हम रंजीत झा से पुछलियै तऽ ई हमरा पूछऽ के मौके नहि देलै, तऽ मारपीट करऽ लागल। पहिल बौआ कते टा के अछि? 7 साल के छै। आ दोसर? दोसर 6 साल के। शुरुए से पाइ हरदम पाइ ले हम कहैत रहै छलियै, मना कऽ दैत रहै छलियै, नहि हम नहि कहबै आब, कते हम पाइ मङ्गैत रहियौ से हम नहि हम कहबै, तैयो हरदम ई एक महीना ढङ्गसँ रहलै बहुत नीकसँ, एक ढङ्ग, एक रङ्ग। अच्छा, ई बताउ कि अहाँ दुनू के बीच में संबंध कतऽ से जे ज्यादा गड़बड़ा लगलैए? 1 महीना ठीक ठाक चललै। कहिया 1 महीना? शादी के 1 महीना या बौआ से बौआ भेला के बाद? शादी के 1 महीना। ताहिके तकर बाद बाद से फेर हरदम पाइ ताइ मांगऽ लगलै, कखनो एहि लए तऽ ओहि लए, हरदम अथी के लेल, कैश में पाइ मांगलै, कखनो पापा सौ बजा दू सौ कऽ। रुपैआ? नहि, हरदम 90,000, 80,000, 60 तऽ दै हजार, छलियै 80 हजार। हिनका? और हमर जियाजी दै छलखिन हरदम, कोनो चीज के बहाना मांगि कऽ हरदम कखनो एहि ठीक छै। एतेक बात भेला के बाद अहाँ के दुनू के बीच में एखन जे छै से अलगाव कहिया से भऽ गेल जे अहाँ दुनू अलग छियै? ई बर्दाश्त करऽ के एकटा क्षमता होइ छै, सीमा होइ छै। हम बौआ के तैयो मुँह देख कऽ, हम अपना दुनू बेटा के मुँह देख कऽ बर्दाश्त करैत आबि गेलियै। तैयो आग्रह मे हमरा दुनू बच्चा के नहि लऽ जाय देलथि, ओतौ लग मे नहि आबऽ दैत रहै छलै बौआ के, बेसी लग मे हमरा। बिसौलमे सासुरमे। तकर बादसँ आगरा लऽ गेल, आगरोमे पागल खाना पागल बनबऽ लेल साफे। तकर बाद गोवर्धन लऽ गेलै, तऽ गोवर्धनोमे वएह रामा कटोला ओते वएह करऽ लागल टॉर्चर मारपीट। तकर बाद फेर ई रास्तामे फेर लऽ जाइत रहै, तऽ हम कहलियै कतऽ लऽ जाइ छी, पुछली, पूछ कहलकै नहि से पुछबाके छौ, ततऽ लऽ जाइ छी ततऽ चुपचाप चल, नहि तऽ बेटाके मारि देबौ जानसँ, ओते मरबा देबौ, एक फोन करबौ तऽ एकटा कॉल करबौ आ तोरो मारि कऽ एतऽसँ फेक देबौ ट्रेनेसँ। ठीक छै, तकर बाद की भेलै? तकर बाद ओतऽ हमरा लऽ जाकऽ कहै छै जो पानि आन गऽ। कतऽ लऽ जाकऽ? सोझे। अब ई रास्ता नहि बुझल रहए पहिले, कोन जगह छै की छै हमरा नहि बुझल रहए, तऽ हम कहलियै हमरा नहि हैत पानि आनल, हमरा चललो नहि होइए। तकर बाद ई हमरा 10 रुपैआ फेक कऽ देलक, जो पानि आन गऽ, नहि अनबा मारलेत, मुँहसँ खून तून निकालि देलक, तते मारलेत। फेर ई पानि जे लाबऽ गेलहुँ हम, ताबतमे ई रंजीत झा चलि गेल रहए। अच्छा। चलि गेल रहए तऽ ओतऽ कानी चिचिएलियै से कतऽ ई हमर पतिके देखलियै, से सब पूछऽ लगलियै सबसँ। तखन लोकसब ओतुका लोकसब जे रहै तऽ सब कहलकै, ओ एक आदमी ओहिठामका कहलकै से कए आदमीसँ कहै ओ चलि गेलै ऑटोमे बैसिकऽ, अहाँ उम्हर गेलियै ताबतमे ओ चलि गेलै। अच्छा। दोसर आदमी सब सब कोनो पल्लू घिचा, कोनो कहए जबरदस्ती गाड़ीमे बैसऽ लेल, कोनो हाथ घिचा से एना एना हमरा गाड़ीमे बैसू, कोनो बात नहि, नीकसँ खाना पीना सब किछु देब, कोनो बात रहू हमरा ओहिठाम चलू। यहाँ संगे उत्पीड़न ओतऽ ओतुका लोक सब करऽ लागल? हाँ, ओतऽ करऽ। माने जे एरिया में अहाँके छोड़ के पति चलि गेल तै एरिया के लोक सब जे छै एना करऽ लागल? हाँ, तकर बाद जबरदस्ती कहै नहि नहि एकटा, हम कहलियै हमरा पास पाइ नहि, नहि नहि एकटा पाइ नहि लेब अहाँ, नहि टेंशन लिअ, हम लऽ चलै छी एना ओना, से सब बुझलियै गलत आदमी, आओर चिचिया कानऽ लगलियै। तखन बाद हम कहलियै कि से हमरा रेलवे स्टेशन पास जाके, तऽ ओ आदमी सब जे जबरदस्ती कहै गाड़ीमे बैसल लेल से सब नहि बतबै। ओहिमे का एक आदमी रहै से मतलब ऑटोवला, से कहलकै कि अरे से अहाँ चलि जाउ जल्दीसँ रेलवे स्टेशन पास। हम कहलियै हमरा रेलवे स्टेशनो नहि देखल, कतऽ हम जाउ, कि हमरा नहि ओते अथी अछि, हम नहि आइए एबे केलहुँ हेँ, डरसँ कनैत रही आ बजियै। तऽ कहलकै ई गलत जगह अइ, बहुत गन्दा एरिया छै, अहाँ चलि जाउ। हम कहलियै कोन ई गाँव छै से सब हमरा की पता, ई दिल्ली छी से। तकर बाद ओ कहलकै अरे ई तऽ जीबी रोड छै, अहाँ चलि जाउ जल्दीसँ। रास्ता देखा देलकै रेलवे स्टेशनके। जीबी रोड छै? हाँ, तकर बाद ओ रास्ता देखा देलकै रेलवे स्टेशनके, ओतऽसँ जेना तेना हम रेलवे भागल, फिर ओतऽसँ भागि गेलहुँ? हाँ, ओतऽसँ जेना तेना हम भागिते दौड़ते रेलवे स्टेशन। ई जीबी रोड जे छै से दिल्ली के जीबी रोड छै? हाँ, ओतऽ वएह कहलक। हाँ। अच्छा। रेलवे स्टेशन पास जे कनैत रहियै तऽ भाइजी ओतयसँ जाइत रहथिन, कतहु जाइत रहथिन भाइजी, टिकट तकट कटेने रहथिन। तकर बाद जे हमरा देखलखिन चौंकि गेलखिन कि बहिन एतऽ कोना? हम पुछलियै कोना अथी, तऽ हम गेलियै भाय एतऽ कोना? तऽ कहलकै हमरा बात होश नहि रहए, तते अथी रहए, मारने पीटने रहए, बाजल ढङ्गसँ नहि हुए एते। भाइजी फेर ई दबाइ अनलै, तऽ कहलखिन किछु खेने छै नहि? तऽ फेर भाइजी खाना अनलखिन, खायल तक नहि हुए, एते मारने पीटने रहै, सौँसे मुँह कान फुलि गेलै। तकर बाद भाइजी देखरेख सबटा केलथि, टिकट कटा देलखिन। भाइजी कहलखिन हमर बहिन अछि, से दोस्त सबके, अपना दोस्त सबके भाइजी कहलखिन से ई एकरा सुरक्षित जयनगर एकरा मौसाके पास छोड़ि दियै। तकर बादसँ ओ जे कहलखिन ठीक छै। 10 बजे रातिमे ई रंजीत झा आयल दिल्लीमे ओतहि रेलवे स्टेशन पास। तकर बादसँ ई हमरा कहलक चल, डरेलक धमकेलक। ओतऽसँ जेना तेना हम नहि गेलहुँ, हम कहलियै हम नहि जायब अहाँ सङ्गे, अहाँ हमरा मारि देब, हम बुझै छी, भाइजीके दोस्ते सब सङ्गे जायब हम गाँव, अपना गामपर जायब। तकर बादसँ जे ट्रेनमे बैसलहुँ तऽ ओ कोना नहि कोना वएह रंजीतो झा ओही ट्रेनमे बैसि गेल। फेर ई बनारस स्टेशनपर ओतऽ हमरा फेर फोन कऽ कऽ कोना नहि कोना सबके बजा लेने रहै। ई बनारस ट्रेनसँ फेर हमरा उतारिकऽ घीच कऽ जबरदस्ती रंजीत झा, आराधना झा, रंजीतके बहिन आराधना झा, ई सब सब घीच कऽ हमरा 4-5 आदमीसँ घीच कऽ जबरदस्ती लऽ गेल रूमपर, बनारस रूमपर, आराधनाके डेरापर लऽ गेल। ओतऽ रूममे बन्द कऽ कऽ मारपीट केलक ओहि दिन, घीच कऽ मार केलक भरि राति। पहिने फेर 19 तारीखके गेलियै अथी रूमपर, मारपीट केलक। कोन महीनामे 19 तारीखके? 10 19 अगस्तके, 19 अगस्तके। तकर बाद फेर 20 अगस्तके एकरा रंजीत फेर ई ट्रेनमे बैसा कऽ हमरा नगर अनैत रहए। इसका रंजीत झा के पहली घरवाली के तारीख रहे अगस्त के, तऽ जायके रहै, तारीख करऽ के रहै, ताहि दुआरे आब रहै कखन जाइ से बात, तैँ हमरा लऽ कऽ अबैत रहए कि आब एकरा कहलकै रास्तेमे चल, ओतऽ नहि भेलै नहि पागल तू, आब चल तोरा गामे दऽ कऽ काम तमाम करू, नहि तऽ रस्तेमे तोरा गायब कऽ देबौ हम, एहन कऽ देबौ कि पतो नहि चलतौ ओकरा, कहबो बापके भागि भागि गेलै पड़ा गेलै, ई सब अनसन बहुत खराब खराब बात बाजऽ लागल, इज्जत प्रतिष्ठा किछु नहि रहऽ देबौ तोरा हम, मरलोके बाद एहन तोरा सब थूक देतौ, से सब कहऽ लागल। तकर हम भाइजीके नम्बर याद रहए, सुमित भाइजीके नम्बर। फोन एक आदमीके ई रंजीत झा उतरलक ओम्हर कतहु रेलवे स्टेशन पास उतरि गेल, तऽ ओम्हरे कतहु टहलऽ लेल, किछु अपन खरीदऽ लेल कि की। तकर बाद हम दोसर महिलासँ मोबाइल माँगिकऽ हम कहलियै, कनिके दिअ तऽ दीदी से प्लीज, हमरा एकटा कॉल करऽके अछि, भाइजीके फोन करबै, कनि जरूरी अछि, दिअ तऽ। एकटा महिला हमरा फोन देलक। हम भाइजीके नम्बर याद रहए, भाइजीके फोन केलियनि, भाइजीके कहलियनि, एना एना बात छै भाइजी। तऽ कहलकै, अच्छा टेंशन नहि ले, देख लेतौ, फोन छीन लेतौ से दऽ दही फोन, राख, ठीक छै भाइजी। फोन राखि देलियनि, कहि देलियनि भाइजीके जे कहबाक रहए से। तकर बाद भाइजी हमर डैडीके फोन, हमर पप्पाके फोन केलखिन। तकर बादसँ रेलवे स्टेशन ओ जयनगर जे उतरलियै तऽ तेना बरियाती जाइ छै तेना हमरा 25 20 25 आदमीसँ लेबऽ लए आयल, बल्कि कतऽसँ? बिसौलसँ आयल रहए जयनगर लेबऽ लेल। हमरा हमरा एतेक मारने रहए कि हमरा पप्पा, हम कहलियै डैडी, हम हमर पप्पाके कहलियै, पप्पा यौ, अहीं सङ्गे जायब, हम नहि जायब हम सासुर, हमरा एना मारिपीट करैए से कहऽके मौका नहि दै छलथि। मोबाइल नहि छलै से हम अहाँके फोन करितहुँ ईसब से, तैयो हम अहीं सङ्गे जायब। हमर पप्पा एहन हमरा देख कऽ डेरायल रहथिन से कहलखिन, जे जे हमरा पप्पासँ जी आर पी वला सब लिखबेलखिन से से हमर पप्पा लिख देलखिन, हँ सही सलामत लऽ जाइ छी, जबकि हम सही सलामत रहबे नहि करी। तैयो हमर पप्पा हमरा दुआरे सुरक्षित, तैयो हमरा फेर जे होइ छै साड़ी तक छीनैत रहए। हम कहलखिन, अच्छा रुकि जाउ, हम अपना बेटीके खरीद कऽ अनै छी साड़ी, तखन अहाँ लेब, हमर बेटीके एना बेपर्द नहि करू। हमर पप्पा साड़ी कीन कऽ अनलथि। हमर पप्पाके आर्थिक रूपसँ हम कमजोर छी, तऽ हमर पप्पा तैयो साड़ी अनलथि हमरा लए खरीद कऽ। तकर बाद हम ओ साड़ी पहिरलहुँ। ओ साड़ी लऽ गेल तऽ रंजीत झा ओ साड़ी तक खोलबा कऽ लऽ गेलै। तकर बाद फेर हमर पप्पा अपन अथी नेपाल एलहुँ, दुहबी एलहुँ, पप्पा लऽ गेलथि। ओतऽ एलहुँ तऽ हालाँकि थानासँ केस केने छियै। आ हमरा इएह चाही, हमरा तीन टा अथी माँग अछि। हमरा बच्चा चाही, हमरा बच्चाके जे भविष्यके पढ़ेबै लिखेबै, बच्चाके भविष्य देखबै से। अहाँके ई विश्वास किएक नहि जे अहाँके पति जे छै से अहाँसँ बढ़िआँ जकाँ व्यवहार राखि सकै छथि, जे अहाँ अलग होमऽ चाहै छियै? ओ शुरुएसँ नहि रखलथि। एक महीना बहुतसँ बहुत ओहने झेललथि आ तकर बादसँ शुरुएसँ नहि रखलथि। आगरा जे अहाँ जखन गेलियै तखन अहाँ गलती नहि केलियै जे अहाँ दुनू बच्चाके संगे लऽ कऽ जैतियै? नहि, बहुत बच्चो कनैत रहए, हमहूँ कनियै, कतबो तहन कहलियै अहाँके नहि नहि भैया जाइत जे रहै। ई साजिश जे हम अकेला हमरा किया लऽ जा? नहि तऽ कहलखिन, नहि चलू चलू, फुसला कऽ चलू। हम ओतेक कनैत रहै, कहलखिन, नहि नहि, हम बादमे मंगा लेब बच्चाके, अहाँ चलू, हम बादमे बच्चाके नहि मंगा तऽ लेब। कतहु ने कतहु तऽ अहाँ गलती केलियै कि अहाँ दुनू बच्चाके छोड़ि देलियै, कि तऽ बच्चा नहि छोड़क चाही। जबरदस्ती हमरा ऑटोमे बैसा, तऽ ओतऽ हम दुल्हन रहियै, 22 दिन ककरोसँ नहि ककरोसँ कहबै, नहि मोबाइल रहए से ककरो फोन पर बता अच्छा सकी। ठीक चाहे छै। ककरो। अहाँके अहाँके पति संगे एतेक भेल बाद अहाँके रखऽ चाहै छथि कि नहि से बताउ? नहि। नहि रखऽ चाहै आ छथि? नहि, आ दोसर बात ई ओहनो चाहै छथिन कि हमरा कहै, जतऽ जाइ छी ततऽ हमरा पीछा करै छथि, कहै छथिन, केस ओ आपस लऽ ले, तू तोहर पप्पाके मरलियौ, तोरा आब जानेसँ सीधे पप्पा ओहि दिन तोहर बाप तोरा बचि गेलौ, जानसँ आब मारि देबौ, पूरा खानदानके नाश कऽ देबौ, सबटा अथी इज्जत नहि रहतौ, कीचड़मे मिला देबौ, मिट्टीमे मिला अच्छा देबौ सब। ठीक छै। सब अहाँ जे छै से एखन की मांग करै छियै आओर न्यायके लेल की गुहार लगेलियै? इएह कहै छी, हमरा बच्चा चाही, दुनू बेटा हमरा चाही, हमरा पास चाही, वो बच्चाके बगैर हम नहि रहि सकै छी। आ इएह अथी माँग अछि। आ दोसर कि हमरा बच्चाके मेंटेनेंस चाही, जे भविष्यके बारेमे देखबै, बच्चाके पढ़ेबै लिखेबै से। आ तेसर हमरा तलाक चाही। अच्छा ई बताउ, तलाक किएक चाही? हमरा जानसँ मारि देत ताहि दुआरे। अच्छा से बात छै? हँ। तऽ दुनू पर अहाँके बेटा बेटी जे छै से ओतहिए छथि? नहि। उनको दुनू संगे हमरा रखऽ चाहै बेटा छियै? हँ। अहाँ दुनू दुनू बेटा के जे छै से, अहाँके दुनू बेटा जे छै से रंजीते जी लग छै? हँ। तऽ हुनका अपना पास रखऽ चाहै हम छियै? अपना पास ओकर लेबऽ चाहै छियै। मेंटेनेंस चाहै छियै? हँ। आ हँ। संगे जे छै तलाक चाहै छियै? तलाक चाहै छियै। बगल में इनके पिताजी हैं, इनसे भी थोड़ा जानकारी ले लेते हैं कि अब जो है अपनी बेटी के लिए किस प्रकार की न्याय की गुहार लगा रहे हैं। क्या नाम है आपका? मेरा नाम सुनील चौधरी हुआ। जी, आपका घर कहाँ है? मेरा दुहबी घर नेपाल। है, नेपाल में जी। पड़ता है। आपकी बेटी की शादी जो है सो 2015 में होती है। उसके 2015 बाद जो है सो आपकी बेटी के साथ में प्रताड़ना 2015 से लेकर के अब तक हुई है या कुछ कुछ साल पहले से हो रही है? हाँ, जब मैं शादी के बाद जो है सो होना चालू हो गया प्रताड़ना और होते होते ये गहरा प्रताड़ना करने लगे। जब बच्चा दो नाती मुझे हो चुका है, वह पैदा ले चुका, मतलब जन्म ले चुका है, उसके बाद से और जो है गहरा ये लोग जब प्रताड़ना अच्छा, आपकी बेटी जैसा बता रही है कि इनको जीबी रोड में छोड़ दिया गया था, क्या ये बात, इस बात में जो है सो सच्चाई है? आज बिल्कुल सच्चाई है, 100% सच्चाई है। अगर सच्चाई नहीं है तो मैं तमाम प्रशासन वर्गों से प्रार्थना और निवेदन करना चाहता हूँ कि मुझे अपनी बेटी का न्याय चाहिए। इस झोली में एक अनाथ बेटी का अनाथ बाप भीख मांग रहा है। तो आप देख सकते हैं, ये पिता है और ये पिता का दर्द जो है सो अपने बेटी को लेकर के किस प्रकार से है। सो आप देख सकते हैं झोली में न्याय मांग रहे हैं। आरोप आपके और आपके बेटी के ऊपर में आरोप है कि उनके घर का संपत्ति जो है सो चुरा करके लेके चले गए हैं। वो अनन्य लांछना लगा रहे हैं, अनन्य प्रमाण दे करके, अनन्य वीडियो बना करके। एक मैं क्या बताऊं, कितना भी करेंगे उनके बाद तो वर्णन ही नहीं है, अवर्णीय है। मैं कितना प्रसाद, मतलब कितना कितना गाली दे दे करके, क्या क्या करके तमाम बेटी को हमें सबको चोर डकैत बनाने के लिए तैयार है। रास्ते में जाते रहते हैं तो मारने का धमकी दे करके बैग से पीछा करता है, 10-5 गुंडों लेकर के, साले मार देंगे रोको, ऐसे ऐसे परिस्थिति करता है। जहाँ भी जाते हैं पीछा करता है। क्या गुंडों। मांग करिएगा चाचा? हम मांग यही करते हैं कि बेटी हमारी खुशी कैसे रहेगी। खुशी यही रहेगी कि हमारी बेटी को दो नाती जो है उसकी गोद में चाहिए, उसका मेंटेनेंस चाहिए, डिवोर्स चाहिए। क्यों सर? अच्छा, निष्पक्ष- डिवोर्स क्यों मांग रहे हैं? अगर ऐसे जगह पे पति जब छोड़ दिया अपने पत्नी को, तो अपना अपना क्या कोई ऐसा होगा जो अपने पति को ऐसे जगह पे छोड़ सकता है? अपने पत्नी को कहाँ? कहाँ? जीबी रोड में। वहाँ जो इसका वो जो उसका इज्जत आबरू नहीं बचा पाया, उसका इज्जत आबरू को बाजारू बनाने के लिए चाहा, उसको जान मारने के लिए। अब क्या कहते हैं, फिर उसी जगह उसी में उसी आग में झुलसते हैं।